नशा शराब में होती तो नाचती बोतल। ए गाइए, ए हरामजादे, आज मैं सोऊंगा नहीं। आज मैं पूरा जो है मिजाज बना के आया हूँ। अरे निकलो रे! अरे, बाहर निकलो, बाहर निकलो। ए, अरे बैठो। क्या समझती तुम हमको? अहाँ दारू पी के एलियै या? अरे पिएंगे नहीं तो जिएंगे कहाँ से? अरे दारू हैं? नहीं पीऊ ना। है तो हाँ, तुम्हारा बाप जो है गठा हुआ था कि शादी के बाद जो है मेहमान जी आपको मैं चार चक्का गाड़ी दूंगा। चार चक्का दिया, दिया तुम्हारा बाप? हम्म? अरे हमर बाबू कतऽ से देते चार चक्का गाड़ी? जहाँ कतऽ से देतै? हो तहाँ से। अहाँ तो शादी से पहले कहलिए हम कुछो नहीं लेबै, एगो खाली एगो साड़ी पहना के हम अपना बेटी के विदा कऽ देबै। अब कुछ चार चक्का गाड़ी। तुम्हारा बाप भरुआ को ये पता नहीं था कि नौकरी चाकरी वाला दामाद है, हैं? तब बिना लिए दिए में शादी कर लेंगे, हैं? तऽ हम जहाँ पहिले से किया हो। नहीं कहले हमरा बाबू के जे ई चीज ई चीज लेबै? जहाँ से हो चार चक्का गाड़ी हमको चाहिए तो चाहिए, नहीं तो तुमको घर से बाहर निकाल देंगे हम। हाँ, घर से बाहर निकाल। घर से बाहर केना निकाल देबै? हमरा शादी कऽ के लेलियै ई घर में, ऐसे केना निकाल देबै घर से क्या हो बाहर? गया तो क्या हो गया? अब हम अहाँ के पत्नी छी, घर से बाहर केना निकालबै अहाँ? ये नहीं निकलोगे तो ऐसे निकालेंगे, ऐसे हाथ पकड़ेंगे खींच के बजा देंगे हम, खींच के बजा देंगे। हेलो, हम नहीं निकलो जेबै बाहर। एतऽ से। हम कुछ नहीं जानते हैं, हमको गठा हुआ चार चक्का गाड़ी चाहिए तो चाहिए। भले हमरा मारि देबै, मतलब हम जा नहीं सकलियै एतऽ से। अल हमर लाश किया नहीं एतऽ से निकले? नहीं जाएगी ना, हम एतऽ से नहीं निकलबै, अल कुछ भी हो जाए। अरे वाह, आई मंगलसूत्र निकालो उसको। ना। निकालो। मंगलसूत्र लेके अहाँ की करबै? अभी का तो कोटा पूरा हो गया है, उसी को बेच के फिर शाम में लाएंगे, है ना? ब्रांड लाएंगे, देसी ब्रांड, तब उसको पियेंगे। खोलो। ना। खोलो ए। हम अपन मंगलसूत्र अहाँ के नहीं देब, ई हमरा सुहाग के निशानी है। अरे हम जाएंगे नहीं जगी तुम, नहीं जगी। निकालो, निकालो मुझे, निकालो, निकालो, निकालो ए। निकालो, अच्छा सफा देंगे। जितना तुम्हारा माँ बाप दिया है गहना गुड़िया सब बाहर करो, अला उसी को बेच कर पी जाएंगे। निकालो। ए, निकाल दिया कि निकाल दिया कि निकाल दिया? ना, हम खींचो नहीं देब अहाँ के। अहाँ दारू नहीं पीऊ, दारू पिए से आदमी के तबीयत खराब हो जाए। तुम समझाएगी हमको? तुम समझाएगी हैं? नहीं देगी तुम। चलो निकलो घर से बाहर, घर से बाहर निकलो। अरे, अरे, जाओ अपने बाप के घर जाओ। आई थी घर की रानी बनने के लिए। बेटी रहै छला तऽ घरके काम काज सबटा सम्हारले रहै छला, एकटा काम धंधा नहि करे दै छलक हँ। गे माय, ई काम ला कऽ दै छियौ, गे माय, ला ई कऽ दै छियौ। आँय, आ बेटीके बियाह दान कऽ देलियै तऽ आब हमहूँ फ्री भऽ गेली। एगो रहि गेलै बुढ़वा, दुनू प्राणीके खाना बना के खाइ छी। बड़का माथा परका टेंशन हटि गेल। एना दिन राति टेंशन से झकैत रहै छली कि केना हमरा बेटीके बियाह शादी हैत, लेकिन माँ भगवतीके कृपा से बियाह दान भऽ गेलै। हम बहुत बड़का पार उतार लेलहुँ, बहुत बड़का। आब खाना पीना बना लै छियै तऽ बुढ़बाके कहबै खा लेतै। बथानिए पर होतै बुढ़बा, अखन तक नहि एलै है, पता नहि कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै। चायो पानि पी लेते रह, भोरे उठै आ निकलि जाइ छथिन घर से। दाइ, की भेलौ गे बेटी? माय गे। कैला कोनै छै बुझक? राते बियाह दान कऽ के गेलौ सासुर, अभी की भऽ गेलौ? की भऽ गेलै बेटा बोला ना कथी भेलो किछु भेलो है आय, उठा ता उठा हियाँ से उठा ता हमरा बेटी के की भऽ गेलै की भऽ गेलै बेटी बैठा बैठा ता गे दाइ की भेलो हो पहुन मोरे साथे एलो हो आय अरे कैला कनै छै की बात भेलो बेटा गति करू भोरे भोरे हम सुति कऽ उठलियै दारू पी के एक बोतल दारू ले ले एलै कहली दारू किया पी लियै तऽ हमरा मारे लगलै कहे के तोहर माय बाप एको गो दान दहेज नहि देलको। बाप रे, ई पहुनमा के ई किरदानी आय, ई राइते हमर बेटी के बियाह क के ल के गेला खा आ भोरे भोरे दारू शराब पी के ई घर में ड्रामा करैया। लोक सब कहै छै बेटी बेटी पहाड़ लागै छै कते के बेटी में के राइते में गेल हो आ से हमरा मोन नहीं लागि रहल छै बथारी पर बहुत। अरे तुरी के हमर बेटी में के कान रहल छै राइते में गेलै हालत के कान बाबुआ की भेलो बेटी बाज ने की भेलो बाज बाज ने की भेलो हाय ए जे दान दहेज गछला त किया नहीं देला? दान दहेज के बात छलै क्या दर्श विवाह के बात छलै से कहै छलै कि हमरा चार चक्का लोग कबूल ना तोर बाप कहिया भी लेके अयतौ तो तोरा रखबो ना तो तोरा भगा देबो। ओकरा हम कहाँ कबूल लेते चार चक्का है चार चक्का के बात छलै। चार चक्का के हमरा औकात है झोपड़ी वाला घर में रहै छी। तोरा सबके कहलिए ना बाबू कि हम धनिक मनी घर में नहीं बियाह करू ना गरीब घर में बियाह कर दऊ नीक मगर धनिक मनी घर में बियाह नहीं कर एक नंबर के लोभी त हम सोचे छल धनिक घर में देबै कोनो चीज के दिक्कत नहीं हेतै क्या नाम देलू तोरा धनिक की करबै आब हाथ पर हाथ धऽ के बैठल रहबै कहिया तक बेटी के घर में बैठा के रखबै? अब हम घर में नहीं जेबा। ई की बाजै छी तू ई बात सब नहीं बाबू चढ़ चढ़ के मार मार हम समझेबै नहान के। पता बाबू एक तो ये जट लड़का है ऊपर से दारू पी करे छी बेमत अरे तुरी के ई दारू पिए छै। हां दारू पी के दाय के मारलक है बड मार अब बताइयो। ओतने बात नहीं हमर मंगलसूत्र जबरदस्ती छीने चले कि दे हम दारू पीबे देखा। कते शौक अरमान से बेटी के बियाह कैली रही बेटी हमर धनी घर में जा सुख करत। जते नमहान बुझ रहल छै तते हम नहि बुझो। दारू पी के भाई के मार दे यदि चिंता तू नहीं कर थाना में जाइ छियै रिपोर्ट लिखा के आ तब ओकरा पता चलतै। सही बात सही बात अहाँ कहलियै। ओकरा जब तक छोड़बै ओकरा नहि। सजा नहि दिलेबै तब तक ओ हम सब चैन नहि बैठबै। दाइ तू जते बुझ तू रहल कान छै। नहि। तोहर एक एक आंसू के बदला ओकरा से लेबै। चुपा चुपा नहीं काना। अब बाबू तोहर कहलखिन ना अब ओकरा जे करे के होते अब तोहर बाबू सब सजाय मिल जेतै ओकरा। हाँ। अरे मैया क्या समझ लिया है अपने आप को बॉस? किसी का नहीं चलेगा, किसी का बॉसगिरी नहीं चलेगा। हम अपने बॉस हैं, हम अपने बॉस हैं। चल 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 बुझिया जा देखियो जा दारू के बोतल ला के चढ़ा रहल है। केहन भ गेलै बेौरा? आँय? एना एना शादी क के हमरा बेटी के मारे पिटै है। आय, सर जाओ। चुप। नहीं तो इतना मार मारेंगे ना खोल तो उधर देंगे हम सीधा। मैं हाँ। सरकारी नौकरी में हूँ। ओ अरे गला न थूक है मत समझना बुझा। सरकारी नौकरी में है, सरकारी नौकर हो के आ कानून का उल्लंघन करता है रे, कानून का उल्लंघन करता है। सरकारी नौकरी है, सरकारी नौकरी है तब तुझको सरकारी नौकरी है तो तुझको मालूम होना चाहिए कि बिहार में दारू बंदी है और फिर भी तू दारू पी रहा है। सरकारी नौकरी ऊपर से वाले ऊपर। दहेज मांगे है। और तू दहेज के लिए शोषण बन के लड़के ऊपर अब क्यों नहीं मारता पीटता है। दहेज के लिए, हैं? हाँ? मारता पीटता है रे। मार वैसन के बेटा, मार वैसन के। मारता पीटता है। आए के बस। है, कमीना कमीना दहेज लगा, दहेज लगा रे। हाँ दहेज लगा तू। हाँ क्या है दहेज में? दहेज वाला दहेज भूत क्या है है? एकरा। हाँ हाँ अरे तुम लोग का चल भी चढ़ गया है, ई चल भी चढ़ गया तुम लोगों को। कचिया तो बताओ गाछ ना। ले छलू, कथी गाछ ले छलू, दहेज हम दहेज गाछ ले छलू। क्या देगा ये गरीब आप दे? हाँ ओ, कहीं देगा हमरा नहीं। फूल सन के बच्ची के बता। मार पीट के ही भगा देला। आज का खर्चा निकल गया, इसी घड़ी को बेच करके अब मैं दारू का क्वाट लाऊंगा। ए, कथी होश में आ जा। देखो तो लोग बाप देखो सामने। थाने में ले जाके इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, ये दहेज दरिंदा का जो भूत है ना सब माथा पर से उतार दूंगा तुझे, उतार दूंगा माथा पर से। तुम जैसे दरिंदे लोग के कारण, दहेज लेने के कारण गर्भ में ही बेटी को हत्या कर दिया जाता है। क्यों? क्योंकि उसको जन्म लेगा, पढ़ाएगा लिखाएगा, शादी ब्याह करेगा, दहेज देना पड़ेगा। इसी डर से, इसी डर से गर्भ में हत्या करता है बेटी को। तुम लोगों के कारण। दोस्त सब हमरा कहलक की जे तुमको बियाह में जे कहाँ कुछ दान दहेज दिया, ताहि दुआरे इसको जो है मारे। अहाँके दोसर बियाह कऽ ओ, के छलै। तो दूसरे के चढ़ाव भराव पे तू दहेज के लिए मारे पीटेगा, हाँ? लड़की को शोषण दमन करेगा। नहीं करेंगे आप। हाँ? नहीं करेंगे। अरे सुधर जा, नहीं, कमीना, तो सुधर जा। हमर बेटी के कोनो तरह के दुख देबै ना त अखन पुलिसे घर पर आयल, नहीं त जेल में ले जाके चार डंडा मारत बढ़िया। नहीं सासू में ऐसा दफा लगवाऊंगा, ऐसा दफा लगवाऊंगा, कभी जिंदगी में बेल नहीं होगा। ये दारू के बंद में और दहेज लेने के जुर्म में। नहीं सोच सरकार, ले। ई दू दू गो केस ने हम अपना ऊपर ले नहीं लेब अपना ऊपर। आब जे है बेचारी के हम रखबै खुश। आब हमरा बेटी के ना ना मारबै। ना। ई दारू ना ना पीबै, आब दारू छोड़ू। चलो। छोड़ू दारू। कसम खा। गै my, कसम हम खा। एकरा पर नहि रहबो। कसम खा कि आज और अभी से न दारू पियेंगे और न किसी से पिलाएंगे और न दहेज लेंगे और न किसी को देंगे। कसम खा, कसम खा। हम कसम खाइ छी, न आइ से हम दारू पीबै न दहेज के लेन देन करबै। हाँ। अरे दहेज क्या है यार, क्या है दहेज? अरे दुल्हनी तो दहेज है यार। आदर्श विवाह करो ना, कितना मान सम्मान होगा, इज्जत बढ़ेगा, 10 लोग नाम लेगा। इंस्पेक्टर अरे दहेज साहब। दूसरे को धन लेकर धनवान मत बनो यार। हम सब एहि दुआरे सोच के शादी कलिए कि ई नौकरी वाला छथिन, हमरा बेटी के कोनो तरह के दुख नहीं देते, लेकिन ई हमरा बेटी के मारलक पिटलक, हमर बेटी कानते हमरा भऽ घर पर गेलै, गेल। जे गलती केलियै से हम पेलियै, आब नहि हमरा से गलती होत। दरवाजा जी जा सकै छी, अपने जा सकै छी। खुशी आइ खुशी दिन शादी साला केलियै। से सोच आप लोग सब नहि। ऐसा ही सोच। चलू। माफ कऽ दिअ। चलू, आब पाहुन सुधरि माफ गेलखिन। कऽ दिअ हमरा। दाय, अहाँके दुख देलहुँ, तकलीफ देलहुँ। जे पाहुन कहतो सेहे करिया, अपना मन के मर्जी नहीं करिया। आब इहे अहाँ तोरा लेल इहे सब कुछ है। आब नहिरा नहीं कोनो चीज है, नहिरा आब छूट गेलो, सासुरे है बेटी के लेल सब कुछ। ठीक है, जाइ छियौ। नवान, आइ दिन से एहन बात हबाक नहि चाही। नहि होतै। कोनो शिकायत नहि हेबाक चाही। दाय, फोन करैत रहिया के जाइ छियौ, घरो पर बहुते काम सब है। चल चलू चलू। माफ कऽ देब जे गलती सोलती भेलै। ठीक छै, आब दोस्त कहत कुछो तऽ बात नहि ने मानबै। ना। दोस्तके। नहि, जाउ जाउ। देखलियै दर्शक बन्धु अपने सब, अहाँ सबके टुकु टुकु तकै छी। यौ सरकार, अहाँ सब जे दहेजके लेनदेनवला बात करबै तऽ अहाँ सब पर एफ I R भऽ जायत आ अहिना पुलिस आयत घर पर आ ठोठिया कऽ जे है जेल लऽ जायत है ना। ताहि दुआरे सतर्क भऽ जाउ आ दहेज प्रथा खतम कऽ दिअ है ना, आ दहेज मुक्त मिथिला बनाउ।